नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। विवाह पंचमी अंतर्गत आइ अंतिम दिन राम कलेवा रहल मुख्य प्रसंग। सप्ताहव्यापी सीताराम विवाह पंचमी अंतर्गत राम आ जानकी जी के विवाह आजू सम्पन्न भेल अछि। सुगोदिन साँझ जानकी मंदिर में मिथिला के वैदिक परंपरा अनुसार राम आ जानकी जी के विवाह के विधि रात भर चलल छल। ऐसा पहिने काल्हिखन मुख्य दिन ऐतिहासिक 12 बीघा रंगभूमि मैदान में राम आ जानकी जी के डोला फेर करैत स्वयंवर समेत कयल गेल छल। दुनू डोला जनकपुर के परिक्रमा करैत जानकी मंदिर पहुँचलाक बाद विवाह के काज शुरू कयल गेल छल। अगहन 16 गते से शुरू भेल सप्ताहव्यापी विवाह पंचमी आइ 7म दिन राम कलेवा रहल अछि। आइ के दिन बारात में अयोध्या से आयल साधु संत सबके 56 व्यंजन परिकार भोजन खुआ क ससम्मान विदाई करबाक कार्यक्रम रहल। जानकी मंदिर प्रांगण में समेत ई कार्यक्रम कयल गेल अछि, जैके राम कलेवा समेत कहल गेलै। ऐसा पहिने पहिल दिन नगर दर्शन, दोसर दिन फुलवारी लीला, तेसर दिन धनुष यज्ञ, चारिम दिन तिलकोत्सव, पाँचम दिन मटकोर आ छठम दिन विवाह के विधि सम्पन्न कयल गेलै। आइ रामकलेवा के कार्यक्रम संगे महोत्सव के विधिवत समापन कयल गेलै। विवाह पंचमी में आयल श्रद्धालु विवाह के काज सम्पन्न भेलाक बाद घर घुर लागल छनि। त अगहन शुक्ल पंचमी के दिन त्रेतायुग में भगवान राम आ देवी सीता के विवाह सम्पन्न भेल स्मरण में ई महोत्सव प्रत्येक वर्ष उल्लासपूर्वक रूप में मनाव परंपरा रहल है। धनुषा में एक गोटे महिला के विभत्स हत्या कयल गेल अछि। धनुषा के विदेह नगरपालिका 5 मुरीवा टोल के 40 वर्षक रामपरी देव ठाकुर के हत्या कयल गेलै। हत्या कयल गेल अवस्था में हिनकर लाश घर से करीब 1.5 किलोमीटर के दूरी में शिव नारायण मंडल के खेत में भेटल अछि। हिनकर शरीर के भाग आ माथ करीब 30 मीटर के दूरी में रहल छल त माथ के भाग कमला नदी के नहर में भेटल अछि त शरीर नग्न अवस्था में भेटल अछि। शरीर आ माथ भेटल करीब 100 मीटर तक रगत देखल गेल अछि। धैर्यगर हथियार से गर्दन रेत के हिनकर हत्या कयल गेल धनुषा प्रहरी द्वारा जानकारी सेहो करल गेल अछि। हत्या भेल महिला के श्रीमान लंबा समय से वैदेशिक रोजगार में रहल छथि। मृतक के छोट बेटा के देल गेल जानकारी अनुसार मंगल दिन दोपहर में रामपरी घास लेबऽ चौर दिस गेल छलिन। अबेर साँझ धरि घर नहि एलाक बाद खोजबीन कयल गेल, मुदा हिनका लाश प्रात भ क विभत्स कयल गेल अवस्था में भेटल छल। घटना पश्चात संलग्न रहल आशंका में प्रहरी 3 गोटे के नियंत्रण में समेत लेने अछि। अखन 1 गोटे के हिरासत में रह क अनुसंधान भ रहल धनुषा के प्रहरी उपरीक्षक भुवनेश्वर तिवारी जानकारी देलनि। गढ़ीमाई मंदिर परिसर में श्रद्धालु सबके आवक्रम बढ़ल अछि। प्रत्येक 5 वर्ष में महागढ़ीमाई नगरपालिका 1 बरियारपुर में आयोजना कयल गेल ई पंचवर्षीय मेला से एहि वर्ष थप भव्यता पौने। नगर प्रमुख उपेंद्र प्रसाद यादव के अनुसार मेला के व्यवस्थापन आ सुरक्षा के लेल विशेष कदम चालल गेल संगे मेला में आव श्रद्धालु सबके लेल मंदिर में दर्शन के प्रक्रिया व्यवस्थित कर सुरक्षा घेराबंदी, पंक्तिबद्ध दर्शन प्रणाली, विशेष पूजा कर चाहने सबके लेल टिकट प्रणाली जेहन उपाय समेत अवलंबन कयल गेलै। मेला में नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, नगर प्रहरी आ स्वयं सेवक सब समेत खटायल गेल। गढ़ीमाई मेला व्यवस्थापन समिति मेला के प्रभावकारी व्यवस्थापन के लेल श्रद्धालु सबके सुझाव के स्वागत कर संगे प्रतिबद्धता समेत जनौलनि। ओ कमजोरी कतौ रहल त तुरन्ते सुधार कर अपन सबके प्रयास समेत रहल यादव के कहब छल। एहिना मेला में दैनिकी 10 लाख से बेसी भक्तजन सहभागिता जनबय अनुमान समेत कयल गेलै। व्यवस्थापन समिति आगामी दिन समेत थप बेसी भीड़भाड़ भेला से सुरक्षा आ शांतिपूर्ण दर्शन के लेल सतर्कता अपनाब सबके आग्रह समेत केलक अछि। गढ़ीमाई मेला परंपरा आ आधुनिक व्यवस्थापन के अनुपम उदाहरण समेत बनल, जैसा सांस्कृतिक आ धार्मिक आस्था के जीवंत राखब मदद पहुँचेने हिनकर कहब छल। नेकपा एमाले के केंद्रीय सचिवालय बैसार यह अगहन 25 गते मंगल दिन होबय लागल अछि। बैठक ललितपुर के च्यासल स्थित पार्टी के केंद्रीय कार्यालय में दिनक 4 बजे बैसत। बैसार में प्रधानमंत्री एवं एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली के चीन भ्रमण, उपनिर्वाचन आ समसामयिक राजनीतिक विषय में छलफल हैत। सचिवालय बैठक बजायल गेल पार्टी कार्यालय के सचिव डाक्टर भीष्म अधिकारी जानकारी देलैन। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका 1 के नवनिर्वाचित वडा अध्यक्ष जितेन्द्र कुमार शाह के पदभार ग्रहण कर क्रम प्रहरी नियंत्रण में लेने अछि। हिनका ऊपर बलात्कार सहित 3टा कसुर में अनुसंधान कर लेल नियंत्रण में लेल गेल सप्तरी प्रहरी द्वारा जानकारी कराल गेल अछि। अगहन 16 गते उपनिर्वाचन से वडा अध्यक्ष में नवनिर्वाचित शाह के प्रहरी नियंत्रण में लेने है। इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर से खटल प्रहरी टोली मधुबन टोल से हिनका नियंत्रण में लग हिनका ऊपर अनुसंधान समेत शुरू केने सप्तरी प्रहरी के प्रहरी निरीक्षक मनीष श्रेष्ठ जानकारी दिलैथ। नवनिर्वाचित वडा अध्यक्ष शाह सहित के व्यक्ति सब डाकनेश्वरी नगरपालिका 1 स्थित माधोपुर में 2078 चैत्र 22 गते एक गोटे महिला के सामूहिक बलात्कार के बाद हत्या केने आरोप रहल अछि। शुरू में प्रहरी उजुरी दर्ता कर नहीं मान्य बाद पीड़ित हुलाक मार्फत इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर में उजुरी देने छलैन। शाह सहित के आरोपित विरुद्ध जबरदस्ती करनी तथा कर्तव्य जान शीर्षक में 2079 साउन 17 गते हुलाक से उजुरी प्राप्त भेलाक बाद अनुसंधान समेत कयल गेल सप्तरी प्रहरी के दावी रहल अछि। अहिना 2080 जेठ 10 गते जिला सरकारी वकील कार्यालय सप्तरी से इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर में व्यक्ति बेपत्ता केने संबंध में अपहरण तथा शरीर बंधक आ कर्तव्य जान मुद्दा में समेत जाहिरी दरखास्त पठायल गेल छल। उच्च अदालत जनकपुर राजविराज इजलास 2080 चैत्र 4 गते अनुसंधान के लेल परमादेश जारी कयल गेल छल त उच्च सरकारी वकील कार्यालय राजविराज मार्फत इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर में 2081 साउन 6 गते परमादेश प्राप्त भेल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। अहिना 81 साउन 14 गते इलाका प्रहरी कार्यालय में ई उजुरी समेत दर्ता करैत साउन 15 गते पकड़ाव अनुमति लेने जानकारी देलैन। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री देवेंद्र दाहाल 10 दिन भीतर निर्माण व्यवसायी सब बाँकी रहल भुगतानी प्यात दावी केलैन। 17वां राष्ट्रीय निर्माण दिवस के अवसर में शनिदिन काठमांडू में प्रभात फेरी कार्यक्रम में सहभागी होइत मंत्री दाहाल यह घोषणा केलैन। ओ निर्माण क्षेत्र बिना विकास निर्माण के काज सब आगा बढ़ नहीं सकत उल्लेख करैत निर्माण व्यवसायी सबके भुगतानी प्रक्रिया आगा बढ़ाव लेल अपने काल्हिखन शुक्र दिन हस्ताक्षर क चुकल जिक्र केलैन। ओ असोज के बाढ़ भूस्खलन से निर्माण सामग्री उत्पादन आ आयात में समस्या भ रहल प्रति सरकार गंभीर समेत रहल जानकारी देलैन। निर्माण व्यवसायी सबके समस्या जल्दी समाधान कर प्रतिबद्धता समेत जनौलैन त ओ समय में राज्य निर्माण व्यवसायी सबके भुगतानी देव नहीं सकला से अखन के समस्या उत्पन्न भेल जिक्र सेहो केने छलैथ। नेकपा एकीकृत समाजवादी सम्मानित नेता झलनाथ खनाल बीआरआई के फ्रेमवर्क में हस्ताक्षर कर क्रम में सरकार पर्याप्त ध्यान पहुंचाव नहीं सकल जिक्र केलैन। चीन भ्रमण से स्वदेश एलाक बाद शनिदिन त्रिभुवन विमानस्थल में पत्रकार सम्मेलन करैत खनाल बीआरआई के संबंध में पहिने ही अध्ययन कर पर में चीन पहुंचलाक बाद अलमल के साथ सरकार बीआरआई के फ्रेमवर्क में हस्ताक्षर केने जानकारी देलैन। ओ बीआरआई के फ्रेमवर्क में हस्ताक्षर करलो पर ऐसा पहिने सरकार नाटक देखेने टिप्पणी समेत केलैन। खनाल अंत बीआरआई के फ्रेमवर्क में हस्ताक्षर भेल प्रति खुशी व्यक्त केने छथि। भनेर संयुक्त विज्ञप्ति समेत निस्किए। संयुक्त विज्ञप्ति संयुक्त जोइन्ट स्टेटमेन्ट हुन, संयुक्त वक्तव्य निस्किए। संयुक्त वक्तव्य निस्किसकेपछि फेरि अझै अब के के कुराहरू हुँदै गयो, अन्त्यमा फेरि बिआरआई सम्झौता भयो है, अलिकति भाषा साषा यताउति गरेर भयो। आखिर गर्नै पर्ने थियो भने यत्रो नक्कली नाटक किन गर्नुपर्छ? छिमेकी देशहरूसँग राम्रो सम्बन्ध बनाउन जसले सक्दैन, संसारसँग कसले कसरी राम्रो सम्बन्ध बन्छ? यो त पहिले नै अध्ययन गरेर छलफल गरेर एउटा राम्रो होमवर्क गरेर गर्नुपर्ने काम हो नि। र छिमेकीहरूसँग यो प्रकारको लापरवाही गरेर गर्नु हुँदैन थियो। तर जे होस् अन्त्यमा धेरै पटक घुमाउरो गरेर भए पनि बिआरआई सम्झौता भएको छ, त्यो चाहिँ एउटा राम्रो कुरा हो। पन्जाबबाट आउनुपर्ने सामान कसरी आउँदो रहेछ भन्दा त्यहाँ ट्रकमा हालेर अनि ट्रकबाट चाहिँ गोडेर आउनु पर्दाखेरि कति दिन लाग्छ होला कल्पना गर्नुहोस्। त्यसरी चाहिँ ल्याउनु पर्दो रहेछ। अब कति ठाउँमा विभिन्न खालका कठिनाइहरू पनि उत्पन्न हुन्छन्। यी कठिनाइहरू पार गर्दै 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 ल्याउनु पर्दो रहेछ। एउटा यो पूर्वाधार बनाएको छैन। दोस्रो, त्यहाँबाट ट्रेन आउँछ। जस्तो ट्रेनमा हामीले अलिकति अब यो सामानहरू चाहिँ अलिक सङ्ख्या पुग्यो भने ट्रेनको बगीबाट लिएर आउन सकिन्छ। त्यसो गर्दाखेरि सस्तो पर्छ। त्यो ढङ्गले चाहिँ ल्याउने खालको कुनै आधार भएको छैन। अहिलेसम्म कसरी ल्याइन्छ, कसरी पारिवहन सुविधा उपभोग गरिन्छ भन्ने बारेमा हाम्रो सरकारको तर्फबाट अध्ययन मात्र पनि भएको रहेनछ। ओ बीआरआई के नेपाल हित में रहल दोहरियलनि त खनाल चीन से नेपाल सडक माध्यम से आव सामान में अधिक कष्ट रहल कहैत पारिवहन के विषय में सरकार चीन संग आवश्यक छलफल आगार समेत बढ़ेने जानकारी करौलनि। नेकपा माओवादी केन्द्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड शान्ति प्रक्रिया पूरा कर राष्ट्रिय सहमति आवश्यक रहल जानकारी देलथि। शनिदिन काठमाडौँ में एकीकृत अखिल नेपाल शिक्षक संगठन आ नेपाल शिक्षक समाज बीच एकता घोषणा समारोह तथा प्रथम राष्ट्रिय परिषद बैसार के संबोधन करैत प्रचण्ड विगत में शान्ति प्रक्रिया बहुमत से निर्णय कर में दायाँ बायाँ प्रस्ताव एलो पर अपने सहमति में जोड़ देने कारण किछ समय लगलो पर शान्ति प्रक्रिया के बाकी काज राष्ट्रिय सहमति से पूरा हैत जिक्र केलनि। ओ वामपंथी सबके एके ठाउँ में आनऽ के लेल शनिदिन 3टा दल सब संग सकारात्मक छलफल भेल जानकारी दैत आब एकता के विकल्प नहीं रहल उल्लेख सेहो केलनि। संगे ओ देश के परिवर्तन के रक्षा आ संविधान के ठीक ढंग से कार्यान्वयन के लेल समेत एकताबद्ध होबऽ पड़त जोड़ देलनि। अध्यक्ष प्रचण्ड अपने प्रधानमंत्री रहल समय निके जोड़ बल क शिक्षा विधेयक संसद में अन्य उल्लेख करैत एके पारित कराब फिर से एक बेर जोड़ देबऽ पड़त जानकारी देलनि। अहिना विधेयक एखनो पूर्ण नहीं रहल आ शिक्षक आंदोलन के मांग समेट क संशोधित विधेयक सदन में आव लागल अधिवेशन से पारित होबऽ पड़त हिनकर कहब अछि। छैन भनेर मैले त्यहाँबाट निर्देशन गरेको अस्ति भर्खरै जस्तो लाग्छ। त्यही अनुसार 6 बुँदे सहमति भयो र अहिले त्यही सहमतिको आधारमा संशोधन हालेर त्यो शिक्षा विधेयक पूर्ण अझै छैन, त्यसमा संशोधन हालेर त्यसलाई अन्तिम रूप दिने बहस अहिले चलि नै राखेको छ। र तपाईँहरूले आज जसरी महासङ्घको तर्फबाट या एकीकृत अखिल नेपाल शिक्षक सङ्गठनको तर्फबाट या शिक्षक समाज र अन्य तपाईँ शिक्षक मोर्चाका साथीहरूले पनि आउने हिउँदे अधिवेशनमा त्यो शिक्षा विधेयक आवश्यक संशोधन र परिमार्जनसहित पारित होस्। यदि पारित भएन भने हामी शिक्षक आन्दोलन 2 के अरे भाग 2 गर्न बाध्य हुन्छौँ भनेर तपाईँहरूले भन्नुभएको छ। मलाई चाहिँ खुसी लागेको छ। एक थरी मानिसहरूलाई लाग्छ कि शान्ति सम्झौतामा हस्ताक्षर नेपाली कङ्ग्रेस र नेकपा माओवादीले गरेको हुनाले शान्ति सम्झौता र यो शान्ति प्रक्रियाका बाँकी काम टुङ्ग्याउनबाट रोक्न सकियो भने काङ्ग्रेसलाई पनि माओवादीलाई पनि ठेगान लाउन सकिन्छ भनेर सोच्ने मान्छेहरू पनि छन् अब त्यसमा। त्यसो भएर एउटा बहस चलिराखेकै छ अहिले पनि। हामी चाहन्छौँ, मैले शान्ति प्रक्रियाको बाँकी काम टुङ्ग्याउनको निम्ति राष्ट्रिय सहमति आवश्यक छ। हामीले टिआरसी विधेयक सदनमा प्रस्तुत गर्दै गर्दा कहिले दायाँतिरबाट कहिले बायाँतिरबाट बहुमतबाट पारित गरेर जाउँ भन्ने आउँथ्यो। मैले यो बहुमत र अल्पमत बनाएर यो राष्ट्रिय मुद्दा एउटा ऐतिहासिक र युगान्तकारी मुद्दा हो। शान्ति सम्झौताको मुद्दा सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रसँग र यो संविधानसँग प्रत्यक्ष रूपले गाँसिएको मुद्दा हो। त्यसकारण यसमा कम्तीमा पनि 12 बुँदे समझदारी र विस्तृत शान्ति सम्झौताका पक्षधर दलहरूको बिचमा समझदारी हुन जरुरी छ भनेर म अडि नै राखेँ र मैले प्रधानमन्त्री छोड्नुभन्दा 2 दिन अगाडि मात्रै हामी प्रमुख 3 दलहरूको त्यहाँ बैठक राखेर कार्यदल बनाएर 2-3 दिनभित्र यसलाई टुङ्ग्याउने भन्ने सङ्कल्प भएपछि मैले प्रधानमन्त्री छोड्ने पनि मलाई अलि सहज जस्तो पनि भयो र नभन्दै त्यो कार्यदलको प्रतिवेदन अनुसार विधेयक सदनबाट पारित पनि भयो राष्ट्रपतिबाट त्यसलाई अनुमोदन पनि भयो। त्यसले गर्दा एउटा नयाँ प्रकृति बनेको छ। फेरि पनि अहिले एउटा चिज के छ भने यो संविधानलाई सकारात्मक ढङ्गले, रचनात्मक ढङ्गले यसलाई परिमार्जन गर्ने, संशोधन गर्ने, देशमा देखा परेका राजनीतिक अस्थिरता, जनतामा देखा परेको असन्तुष्टि, निराशालाई सम्बोधन गर्ने र एकता प्रक्रिया में जोड़ल गेल शिक्षक सबके स्वागत करैत ओ ऐसे बेहतर एकता आ ध्रुवीकरण के माध्यम समेत बड़का हैत जिक्र केलनि। नेपाल के राजनीतिक आंदोलन में जागरण पैदा कर शिक्षक सबके ऐतिहासिक भूमिका रहैत आयल समेत जानकारी करौलनि। अहिना कार्यक्रम में माओवादी केन्द्र निकट एकीकृत अखिल नेपाल शिक्षक संगठन आ नेपाल समाजवादी पार्टी निकट शिक्षक समाज बीच एकता घोषणा कयल गेल अछि। एहि संगे डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्व के नेस्पा निकट शिक्षक समाज के सब तह के कमिटी एकीकृत अखिल नेपाल शिक्षक संगठन में समाहित समेत भेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के दक्षिणी राज्य तेलंगाना में शनि दिन भिनसरे कार दुर्घटना में 5 गोटे के मृत्यु संगे 1 गोटे घायल भेल अछि। दुर्घटना राज्य के यादृही भुवनगिरी जिला जलालपुर नजदीक भेल अछि। कार चालक के गाड़ी से नियंत्रण हटलाक बाद दुर्घटना भेल पुष्टि कयल गेल अछि। त राज्य के राजधानी हैदराबाद से भूदन पोचमपल्ली क्षेत्र निके तीव्र गति में चलल गाड़ी दुर्घटना भेल बतायल गेल अछि। प्रहरी के अनुसार 5 गोटे के लाश निकालल गेलै त घायल के स्थानीय अस्पताल में भर्ना समेत कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सब अपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।